एना कऽ कऽ सब ठाढ़ रहला जे रौद बहुत कड़ा छै। भैंस तऽ पानिमे घुसि जेतै की, आदमी तऽ नहि घुसि सकैए। कऽ सकै छी हमहूँ भैंस तैंस पहिने राखै छलखिन, आब हे मारिया नहि बौआ। भैंसके हैया देखियौ, ई सब एते ठंडा यऽ। कुत्ता के नाती कह के दिलन का। ए अहाँ बूढ़ी तेहन गारि पढ़लियै जे आइ तक नहि सुनने रहियै, कुत्ता के नाती। अहाँके उमर कते हैत? बहुत बुझले नहि हैत। बुझलो नहि होतै, 60 से कम ऊपर भेले होतै। ऊपर भेले हैत। भेले होतै, ओ कहल बात नहि है। 1100 रुपया मिले महीना। वृद्धा पेंशन। फेर बूढ़ी वोट केकरा देबै तहन? नीतीशे कुमार के देबै? बढ़ा देलक तऽ। आब देखियौ ने केकरा में पड़ै है केकरा में। आब तऽ सब तऽ वोटे लेना है। भरि दिन खा देतै ओकरा पेट नहि भरतै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम आयल छलहुँ हेँ भट्ठा पर, तऽ एतऽ बाधमे देखलियै किछु किछु चीज जे देखबै तऽ गाम याद पड़ि जायत। चलू देखबै छी। एकटा तऽ हैया ई सबसँ पहिले मचान। मचान पर चलानी भट्ठा मालिक, कियाकि मालिक तऽ भैया छथिन, ई गोबर है, मतलब कम दू मालिक नहि ने छै। हँ, हैया ई मचान, एहिपर हम एखन बैसैके सेहो आनन्द लेलहुँ हेँ। लेकिन एहिठाम की छै जे बेसी बैसै पर ध्यान देबै तऽ कतहु कतहु डैमेज छै, तऽ वजन हमर बेसी अइ तऽ हमरा कनि खतरो महसूस होइए। पानि आनि कऽ सेहो देने रहै। एम्हर भट्ठा छै अहाँके, देखियौ देखा दै छी। आओर इम्हर बाध छै, पूरा चौरमे भट्ठा होइ छै। देखियौ देखियौ कते सुन्दर लागि रहल छै देखैमे। आब अथी ईंटा बननाइ बन्द भऽ गेल छै, तऽ ई सब एखन आइ अहाँके भट्ठा तट्ठा नहि देखायब, आइ अहाँके बाध आ चौर देखायब। देखै छियै टीनाके मोटरके केना रखने छै प्रोटेक्शन। चलऽ ने बाध, चलऽ ने बाध, बाधमे जेबै ने देखबै एखन। ऐ चल चल चल। शेरू नाम छै एकर, शेरू कही तऽ। हँ सब कहीं है नांगे डोलू, मतलब पोस मानै छौ। चल देखियौ, सबसँ पहिले अहाँ सबके देखबै छी नहर। ई डैम जे छै अखन देखियौ, अखनका डैम एना बनै छै, अखनका पुल ई अंग्रेज जमानाके पुल अइ। देखै छियै ईंटेसँ बनल छै पूरा। जोरसँ कही ने, अखन तक सुरक्षित छै से कहैया जे 100 सालसँ बचल छै। देखियौ अहाँ ई देखियौ केहन खतरनाक छै। एकटा पिलर नहि पड़ल छै एहिमे। पिलर नहि छै, ईंटा गेटल छै। हँ, चूना पर एकरा जोड़ल गेल छै, चूना सुर्खी चूना, सुर्खी चूना। आके हैया देखियौ। मजबूती देखियौ। अखन तक छै। ई भले टूटि जेतै कनि दिन बाद, लेकिन ई नहि। सरकार बनबैया पुल से तुरंत धराशायी भऽ ई जाइया। देख लियौ, ई अहाँ सबके नया चीज, एहन तरीकाके पुल नहि देखने हेबै। एकर महींस गाय सब सेहो देखायब। इम्हर देखियौ, हैया इएह बाधमे उएह छौ भैंस सब गाछ तरमे ठाढ़। हँ, ई गाछ एकटा असगरे अरे रहतै। ई गाछ देखियौ, बीच बीच बाधमे देखियौ कते टा गाछ छै। आइके नीचाँमे कते भैंस गाय छै, सब सुस्ता रहल छै। देखियौ ई पूरा बाधमे कतहु किछु नहि छै। एहिठाम बीचमे एकटा एते टाके गाछ, बड़का टा गाछ छै, पाकड़िके गाछ छै। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै, देखै छियै देखैमे। महींस सबके सेहो लगसँ देखायब, ओंघराइ जे छै से सब। ई पूरा बाध छै, बाध नहि चौर जे कहै छियै, चौर बाध जे कहियौ से छै। हैया देखियौ ओतऽ छै, लेकिन एतऽ जेनाइ सम्भव नहि छै कियाकि पानि लागल छै पूरा। तऽ दोसर ठाम अहाँके आगू लऽ जाकऽ देखबै छी हम बाध। हैया विकास आबि गेलै, तकर बाद चल। ई बाधके रोड छै एकर। अहाँके देखियौ अखन एहन सीन अहाँके जल्दी नहि भेटत देखै लए। एते फाँका भेटबे नहि करत, एते खाली घर पर घर चढ़ल छै। चलू आब देखबै छी अहाँके भैंस वाला, ओ सीन मे घुसा दिए भैंस के। हैया देखियौ ई सब एते ठंडा ये। ओ पारा छै, पारी दुनू पारिये छै से एकदम ठंडा रहल। ई अहाँके बाधमे छै। उठा दही, भगा दही, लऽ जाउ, आब भऽ गेलै। देखो मारै लए एलियै, सुतल छै। घर जाके टाइम भऽ गेल छै एकर सबके। हँ, लंचके टाइम खतम, आब घर जाय जाय जाउ। फट्टा लगतै कि धीरे तुरते उठतै कि नहि? हँ, एके डंटा ओकरो चाही। मारतौ मरखा दुआरे भगबो केलै डरसँ। आ ओ ओकरा संगे आबि जेतै, दुनूके पार्टनरशिप छै। उठै लए कभी तहन ने बुझतौ, बाते नहि बुझै छौ। इंग्लिश कोचिंग पढ़बऽ पड़तौ ओकरा। ओ पानि पड़ै दुआरे भऽ गेलै आ उएह उठि गेलै। इम्हर अहाँके सेहो छथिन, ई छत्ता लऽ कऽ अबै छथिन भैंस चरबै लए। नहि यौ, अहाँ सबके घर कतऽ अइ? इम्हरे जगैत। हमर मकान ककरोल, अहूँके घर ककरोल। हैया छत्ता लऽ कऽ, ई छत्ता भैंसे चरबै लए रखने छियै? पकड़ तऽ देखिए, ई सब जे चरबै छथिन से सिस्टम देखै छी। मारत नहि ने यौ? ई नहि जे उठा कऽ पटकि दिए। अहिना कऽ कऽ ई सब ठाढ़ रहला जे रौद बहुत कड़ा छै, भैंस तऽ पानिमे घुसि जेतै की, आदमी तऽ नहि घुसि सकैया। की नाम भेल अपनेके? चुन्नी लाल यादव। इएह जगैत घर भऽ गेल। अच्छा नहि, हम मतलब ई ई फील रही गाँववला फील हमहूँ सब लऽ सकै छी। हमहूँ भैंस तैंस पहिने राखै छलखिन, आब हे मारिया नहि बौआ, नाम नाथ पकड़ि लेबै तऽ नहि मारिया। ई ई तऽ बच्चा छै सज्जल। लिअ अहाँके छत्ता है, ओढ़े लिअ आब। हँ, कियाकि रौद बेसी। अथी तऽ छुटि गेल गमछा कुर्ता। बस आब भऽ गेलै टाइम घर जाके चरैके टाइम। सब अपन भोजन नहि भेलैए ने? अपनो भोजन हेबाक चाही ने। लेकिन हमसब ओहन ओते पुरान नहि छी कहियो नहि, हम ओते पुरान, 50 साल उमर हेतै। हँ, उएह 55। बेसी पुरान लोक नहि छै। बुढ़वा से रहितो तऽ पुरना तऽ बेसी डायलॉग मारे, नया बुढ़वा सबके ओते नहि एक्सपीरियंस छै। यौ भाई, युग के अनुसार से बियाह भऽ जेबाक चाही एकर, ने एक्सपायर भऽ गेल छै छोड़ा। हमर पैघ भाय छथि, अभी तक केबे नहि केलथि छथि। आब पैघ भाय वो कि कक्का है वो रे? कक्का है वो हैं। आब आब इएह बुझि लियौ, कक्को के पैघे भाय बनबै छै। खत्म छै यौ। की कहै छै यादव जी? बुझि लियौ ने। विचित्र आदमी है। ये भाई ओ समय कहि रहल छै, समय कहि रहल छै। बना देलहुँ हमरा लेकिन। एकदम नीक बात कहलखुन हेँ जे तू कक्का के तू भैया कहै छी। एकरा तऽ बुझियौ जे तत मारि मारबै जे पंचैती बैसबऽ पड़तै। एकटा महींस छुटि गेल यौ, हैया ई दूटा छुटि गेल, ई दोसर के जे बुझाइ छुटि। इएह रहितै एखन अथीमे डिस्कवरी तिस्कवरीमे तऽ काल शेर रहितै, कंठ पकड़ि कऽ तोड़ि देने एकटा महींसके। एते टाइम नहि लगबै छै, ओ सब बर्बाद नहि करै छै। आबि गेलै हुए ओकर पार्टनर। पार्टनर सब आबि गेलै तऽ की करतै असगरे ओहिठाम? की करबै, नहि मोन लागैत हेतै। गप सप करते तहन ने। गप सप करते एखन देख लेलकै ओकरा, आब नहि जायत। हैया इहो आबि गेलै। आरो तू देखी दोस्ती केहन छै से। आ सुजान सबटा साफ कऽ देतै एना है। हँ हे हे, भागि गेलै। डिस्कवरी एनिमल्स प्लेनेट वाला याद पड़ छौ? अहिना उएह उएह करतौ आ शेर कंठ तोड़ि देतौ। सब उएह उएह बाहर। देखियौ कते भरि घर छै। आ बच्चा छै एकर कि नहि एखन, कि आब हेतै? आँय, आसिनमे। ओना महींस सबके दाम कते छै एखन अहाँ सब? मानि लिअ एहन महींस अहाँ किनबै तऽ कतेमे किनबै? आ बढ़िआँ भैंस रहल तऽ लाखो रुपैआ, अगर खूब तैयार रहल तऽ। पारी बच्चा भऽ गेल तहन लाख रुपैआ। देखियौ, पारी बच्चा हेतै तऽ लाखो रुपैआ एकर कीमत जा सकै। ओना महींस अहाँके ठीक है, अहाँके एखन 80-85 हजारके छै। ओकरा पारी बच्चा भऽ जेतै, 1 लाख रुपैआके भऽ जेतै। लेकिन तैयो ई बेचै वला नहि ने यौ, अपने रखबै ने एखन, सएह तऽ। आ दूध कते दैया ई? 4-5 लीटर एक बेरमे, मतलब 250 रुपैआके दूध एक बेर। एकटा 500 या डेली देत। लीटर मतलब पाँच। लेकिन एकटा 500 मे 200 ई खाओ जायत ने, 300 बचत। पूरा दिन के जोड़बै ने अहाँ? हाँ। 10 ओ लीटर भेलै ने? ओ नहि नहि, हाँ, 10 लीटर तऽ 10 पंचे 50 रुपैआ जोड़लियै तऽ 500 रुपैआ जोड़लियै। 200 250 तऽ खेतै। तकरा बच्चा जे 200 के भोजन चाही आ तकरा चरेनाइ कियो। हाँ। आ भैंस के दाम आ बच्चा के सेहो दाम। हाँ, ओ कैपिटल से भेलै। बच्चा तऽ मेन तऽ पारिए, जब जब बच्चा छै तऽ पैघ होइ छै तऽ ओकर दाम होइ छै। कहने रहियै जे हम मतलब शुद्ध दूध खाय चाहै छी तऽ कहलक ओहि लए तऽ परूमे जन्म लेबऽ पड़त। कहलक परुए टा शुद्ध दूध खाइ छै, नहि तऽ भैंस मालिक सेहो नहि खाइ छै। एहन एहन आदमी सब भेटै छै से बूढ़ीके तमसाइ छथिन। ई सब अहाँके बुड़बक बना देलक बूढ़ी, अपने ठेक कऽ आगाँ भागि गेल। हँ। हल्ला केलियै तऽ कहलकै कि हम छोटका छोटका करै छी, ये छोटका, ये छोटका। आ ई भागि गेल। आ ओ भागल है, सौंसे बौआ गेली, ओ भागल। अहाँके देखै छी, ठकि कऽ भागि गेल अहाँके। कहू, दियौ एक छौकी। पहाड़ी आर है हरा। रंजीत तो नहीं कहने जाइया है। ना के कर जिलेबी गातर हो। हमरा दिया। कुत्ता के नाती कह के जिलेबी गातर। हम तऽ एतै छियै। तऽ के कह के जिलेबी गातर हो? ओ तऽ छलै ओहि गातर जिलेबी, तऽ ओहि जिलेबी। ए हरी। ए, अहाँ बूढ़ी तेहन गारि पढ़लियै जे आइ तक नहि सुनने रहियै, कुत्ता के नाती। नंगिन छलै। ई तऽ बड़ी बेजोड़ गारि देलखिन हेँ। की ले आयल अहाँ? भरि दिन खाते ओकरा पेट नहि भरतै? हरदम खाइते रहतै ने। माल के ने भैंसी के ने पेट भरत हुआ यौ। बकरी के आ भैंसी के केतबो कोशिश नहि पेट भरत। बकरी आ भैंस के पेट नहि भरै छै दाइ? नहि। जा। अखन से देखियौ। भरि दिन चरेबै, भरि राति चरेबै, तैयो चरिते रहतै से वाला। 5 बजे एलै तब 6 बजे साँझमे जेतै आ फेर घास खेतै। ओते कोन पेटमे धरतै कहू? तै नहि पेट भरे ओकरा कि नहि? 2:30 3 बजे से चल। लेकिन खेतै जए बेर देबै तए बेर ने। हँ, ओकरा के बान्हल में चारो बोझा घास खा सकतै, खुलल हेतै दुआरे नहि ओत कम कऽ खाइ है। आ बूढ़ी कहतन हमरा सब पैघ पोता। तऽ पोता कते टा अइ? पोताके बियाह भेल अइ? अखन नहि बियाह केने। लेकिन जवान भऽ गेलै ने? जुआन है एकदम, सब जुआन है। है पोता पाँचटा, नाइतो है दूटा, नातियो एखन जवान। ओ मास्टरीके पढ़ाइमे पढ़बै है मधुबनीमे। अहाँके उमर कते हैत? बहुत बुझले नहि हैत। बुझलो नहि होतै, 60 से कम ऊपर भेले होतै। ऊपर भेले हैत। भेले होतै, ओ कहल बात नहि है। 1100 रुपया मिले महीना। वृद्धा पेंशन। नीतीश कुमार बढ़ा देलकै एखन। नहि, 400 के दै। 400 के दै छलै। एक बेर दू बेर से देलकै आइ। बढ़ा देलक 1100, तऽ एहिबेर वोट देबै नीतीश कुमारके? बेर बूढ़ी वोट केकरा देबै? तऽ नीतीशे कुमारके देबै ने, बढ़ा देलक तऽ। आब देखियौ ने केकरा में पड़ै है, केकरा में। आब तऽ सब तऽ भोटे लेना है। अखन तऽ आब सब आयत दरवाजा पर। हँ, तै ने आ आत्मा में जकरे में देबै दे अथी कर मदद केने तकरे ने। तऽ तहन तऽ कहबै। तहन बूढ़ी अहाँ नीतीशे कुमारके देबै। अहाँके आत्मा सएह कहि रहल अइ, 1100 कऽ देलक है, देबै अहाँ ओकरे बूढ़ी? देबै आब। ककरा देबै? नीतीश से कहूँ दै सब जे रहै पहिनहि से। तऽ मोदीके नाम पर देबै या नहि तऽ नीतीशके देबै, तऽ दुनू तऽ वोट पड़तै बीजेपीए मे। देखियौ, ई फेर अहाँके रास्ता देखा रहल छी। पूरा महीष तहीष देखा छियै। गाँव इएह छै, गाँव जे शहर कहियो नहि भऽ सकैए, शहर कहियो गाँव नहि भऽ सकैए।